एहि बेरक 15 अगस्त मने स्वतंत्रता दिवसक दिन अहूँ सब खूब नारा लगेने हैब। गांधी जी अमर रहे, भगत सिंह अमर रहे, बटुकेश्वर दत्त अमर रहे आदि आदि। से बटुकेश्वर दत्त के आजाद भारत में जीवाक लेल कखनो पटनाक सड़क पर सिगरेट कंपनी के एजेंट बनऽ पड़लनि तऽ कखनो टूरिस्ट गाइड बनि कऽ जीविकोपार्जन करऽ पड़ल रहनि। जाहि फ्रीडम फाइटर के सगर देश चिन्ह जानै छल, जिनकर ऑटोग्राफ भगत सिंह स्वयं लेलनि, तिनका जखन देश आजाद भेल तऽ अपन जीविका के लेल बसक परमिट के लेल अर्जी देबऽ पड़लनि। पटनाक कमिश्नर कार्यालय में कमिश्नर हुनकासँ स्वतंत्रता सेनानी हेबाक प्रमाण पत्र मांगलक। बटुकेश्वर दत्त स्वयं के ततेक अपमानित अनुभव केलनि एहि बातसँ जे ओ अर्जी वापस लऽ लेलनि आ ओकरा फाड़ि देलनि। बहुत दिनक बाद जखन राष्ट्रपति श्री राजेंद्र प्रसाद की बात ज्ञात भेलनि तऽ ओ स्वयं हुनका सहित दुर्व्यवहारक हेतु खेद प्रकट केलनि आ फेर तत्कालीन कमिश्नर सेहो हुनकासँ माफी मंगलकनि। नमस्कार, हमर नाम अछि कुंजन श्री, अपने सब देख रहल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो समय संदर्भ। एहि शो में हमरा लोकनि गप करैत छी एखनुक समयसँ संदर्भित कोनो मुद्दा पर विथ फैक्ट्स एंड फिगर। हद में हद तऽ ई भेल जखन 1964 में बीमार भेला पर पटना में बटुकेश्वर दत्त के सरकारी अस्पताल में बेड तक नहीं भेटलनि तऽ दिल्लीक सफदरजंग अस्पताल में भर्ती भेला। तकर बाद ज्ञात भेल जे हुनका कैंसरक रोग छनि। पंजाबक मुख्यमंत्री रामकृष्ण जी जखन हुनकासँ भेंट करक लेल अस्पताल पहुँचला तऽ ओ कहलखिन जे हमर दाह संस्कार हमर मित्र भगत सिंहक समाधिक बगलमे कयल जाय। 20 जुलाई 1965 के रातिमे 1:50 पर बटुकेश्वर दत्त के देहांत भऽ गेलनि आ भारत पाकिस्तानक सीमाक लगीच हुसैनीवालामे भगत सिंह, राजगुरु आ सुखदेवक समाधि लग बटुकेश्वर दत्तक दाह संस्कार भेलनि। बटुकेश्वर दत्तक जन्म बंगालक बर्धमानसँ 22 किलोमीटर दूर 18 नवंबर 1910 के औरी नामक गाममे भेल छलनि। हाई स्कूलक पढ़ाइके लेल ओ कानपुर अयला, जतय हुनकर भेंट चंद्रशेखर आजादसँ भेलनि। 1928 में बनल हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी को सदस्य बनला आ एही ठाम भगत सिंह से हुनका भेंट भेलनि। बम बनेबाक हेतु बटुकेश्वर दत्त एकटा खास ट्रेनिंग लेलनि। जखन अंग्रेज सरकार डिफेंस ऑफ इंडिया एक्ट अनबाक योजना बनौलक तऽ भगत सिंह सेंट्रल असेंबली में बम फोड़बाक विचार व्यक्त केलनि आ 8 अप्रैल 1927 के क्रांतिकारी भगत सिंह आ ओ मने बटुकेश्वर दत्त दिल्लीक सेंट्रल असेंबली में बम पटकि देलनि आ तकर बाद अपन गिरफ्तारी देलनि। बाद में 17 दिसंबर 1928 के लाहौरक पुलिस अधीक्षक जॉन पी सैंडर्सक हत्याकांड वाला मुकदमा में भगत सिंह, राजगुरु आ सुखदेव के फांसीक सजा सुनाओल गेलनि आ बटुकेश्वर दत्त के आजीवन कारावास। बटुकेश्वर दत्त के लाहौर जेल से दोसर ठाम शिफ्ट हेबा से 4 दिन पहिने भगत सिंह हुनका से भेंट करबाक लेल गेला आ अपन डायरीक पेज नंबर 65 आ 67 पर हुनकर ऑटोग्राफ लेलनि। डायरीक मूल प्रति भगत सिंहक वंशज यादवेंद्र सिंह संधू लग एखनो सुरक्षित राखल अछि। भगत सिंहक संग फांसी नहि भेलाक कारणे बटुकेश्वर दत्त एतेक दुखी भेला से बात जखन सरदार भगत सिंह के ज्ञात भेलनि तऽ ओ हुनका पत्र लिखलखिन जे ओ दुनिया के देखाबथि जे क्रांतिकारी अपन आदर्शक लेल खाली मरिए टा नहि सकैत अछि, अपितु जीवित रहि कऽ जेलक अन्हार कोठरी में सब तरहक अत्याचार सेहो सहि सकैत अछि। भगत सिंह अपन माता के कहने छलखिन जे जखन कखनो अहाँके हम मोन पड़ी तऽ अहाँ बटुकेश्वर दत्त के ताकि लेब। भगत सिंहक माँ अपन जीवनक अंत धरि हुनका अपन पुत्र जकाँ मानैत रहलखिन। काला पानीक सजा में बटुकेश्वर दत्त के अंडमानक सेलुलर जेल पठायल गेल छल। फेर 1937 में बांकीपुर केंद्रीय कारागार पटना आनल गेलनि। 1938 में रिहाई तऽ पटना में भऽ गेलनि, मुदा काला पानीक सजा क्रम में हुनका टीवी भऽ गेल रहनि। जेल से बाहर अयला पर ओ गांधी जी के असहयोग आंदोलन से जुड़ला, जाहि कारण से हुनका फेर गिरफ्तार कऽ लेल गेलनि। 4 सालक बाद मने 1945 में हुनका रिहा कऽ देल गेल। पछाति देश आजाद भेल 1947 में 15 अगस्त के। बटुकेश्वर दत्त बाद में अंजलि दत्त से ब्याह केलनि। अंजलि दत्त मिडिल स्कूल में नौकरी करैत छली। पटनाक न्यू जक्कनपुर इलाका में ओ बहुत दीर्घ अवधि धरि रहला। 1964 में जखन ओ बीमार पड़ला तऽ पटनाक सरकारी अस्पताल में सही ढंग से उपचार नहि भऽ सकल छलनि। पंजाब सरकार बिहार सरकारके 1000 रुपैआके चेक भेजलक आ मुख्यमंत्री के बी सहायके पत्र लिखलकनि जे राज्य सरकार मने पंजाब सरकार दिल्ली वा चंडीगढ़मे हुनक इलाजक खर्च उठेबाक लेल तैयार अछि। बिहार सरकार तुरंत हरकतमे आयल, मुदा ताबेत बहुत अबेर भऽ गेल छल। 22 नवंबर 1964 के हुनका दिल्ली आनल गेलनि तऽ ओ कहलनि जे सपनोमे नहि सोचने रही जे जाहि दिल्लीमे ओ बम फोड़लनि ओतऽ हुनका अपाहिज जकाँ स्ट्रेचर पर आनल जेतनि। सफदरजंग हॉस्पिटलमे हुनका भर्ती कयल गेल, जतऽ ज्ञात भेल जे हुनका कैंसर छनि। पंजाबक मुख्यमंत्री रामकिशन जी हुनकासँ भेंट केलनि तऽ ओ अपन अंतिम इच्छा व्यक्त केलनि जे जतऽ भगत सिंहक दाह संस्कार भेलनि ओतहि हमरो हुए। से तहिना भारत पाकिस्तानक सीमाक लगीच हुसैनीवालामे भगत सिंह, राजगुरु आ सुखदेवक समाधि लग हुनक दाह संस्कार भेलनि। बेटी भारती बागची बटुकेश्वर दत्तके मुखाग्नि देने रहथिन। भारतीय क्रांतिकारी आंदोलनक इतिहासक सजग अध्येता, लेखक आ संपादक सुधीर विद्यार्थी अपन पुस्तकमे लिखैत छथि जे बटुकेश्वरक नाम अबिते इनकलाबक लेल तनल मुट्ठी आ जेलक अन्हार कोठरीक भीतर भयंकर यातना झेलऽवला राजनीतिक योद्धाक चित्र उभरैत अछि। मुदा मुदा किछुए कालक बाद दुनू चित्र धुंधला भऽ जाइत अछि आ क्रमशः गायब भऽ जाइत अछि आ तेसर एकटा चित्र अबैत अछि जाहिमे पटना शहरक सड़क पर साइकिलसँ अपन शेष जीवनक बोझ उघैत देखा पड़ैत छथि बटुकेश्वर दत्त। हम पूरा देश दिससँ हुनकासँ माफी मंगैत छियनि, मुदा हमर ठोर हिलैत नहि अछि, शब्द गलामे अटकि कऽ रहि जाइत अछि आ हम कानऽ लगैत छी। बटुकेश्वर दत्तक मित्र आ स्वतंत्रता संग्राम सेनानी चमनलाल आजाद एकटा अखबारमे एक गोट लेखमे लिखने छलाह जे हिन्दुस्तान एक काबिल नहि अछि जे एहिठाम कोनो क्रांतिकारी जन्म लिअ। परमात्मा बटुकेश्वर दत्त सन वीरके भारतमे जन्म दऽ कऽ भारी भूल केलनि। जाहि आजाद भारतक लेल ओ अपन पूरा जीवन लगा देलनि, ओहि आजाद भारतमे जीवित रहबाक लेल हुनका कोन कोन ने कर्म करऽ पड़ल रहनि। बिहार विधानमंडलक बाहर हिनक मूर्ति लागल अछि। बर्धवान रेलवे स्टेशन के बटुकेश्वर दत्त के नामसँ करबाक प्रयास भाजपा सरकारक मंत्री नित्यानंद राय केलनि, मुदा एखन धरि सेहो नहि भऽ सकल अछि। ओनाहु नाम रखने वा बदलने की हेतै? बदलबाक हिस्सक तऽ हमरा अहाँके मानसके लगबाक चाही, आ कि नहि? अहाँके की लगैत अछि से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाबी। एहि वीडियो के शेयर करी, मिथिला चैप्टर चैनल के सब्सक्राइब करी, फेसबुक पेज के लाइक करी आ संजोग लागय तऽ मिथिला चैप्टर डॉट इन पर विजिट करी। अहाँ लेल ई एपिसोड लिखने छलथि जितेंद्र नाथ जीतू। अगिला एपिसोड में पुनः भेंट होइत अछि कोनो नव मुद्दाक संग। एखन विदा ली, ताहिसँ पहिने एकटा जरूरी सूचना। मिथिला चैप्टरक अतिरिक्त ए फोर जी मीडिया एकटा आरो उपक्रम C M G entertainment YouTube channel के सब्सक्राइब करी। एहि पर अपने सब देख सकब मैथिली गीत संगीत, सीरियल, शॉर्ट फिल्म, सीरीज आदि आदि। हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।